इंस्पेक्टर करिया। जी माय बाप, मतलब यस सर। तू सहरसा चौक पर चलान कटबे आ इंस्पेक्टर ठकना तू बेनीपट्टी चौक पर जाकर चलान कटबे। जे आज्ञा महाप्रभु। किया एना किया मुंह लटक गेलो रो, चलान के नाम सुनैत देरी रो। अरे सर, काल्हि खनी झंझारपुर में चलान काटैत रहे तऽ कियो नकली नोट दऽ कऽ चलि गेलै। गाड़ी नंबर तू सब नोट नहीं केलही से? ए 9 2 11। अरे भाई 9 2 11 होई से पहिने है गाड़ी नंबर नोट कऽ लेते ने ओकर। अरे यार गाड़ी नंबर छलै 9 2 11 यार। ई गाड़ी तऽ किछ जानल पहचानल बुझा रहल अछि रो, लागैया ई गाड़ी नंबर कतौ हम देखने छियै। याद करे के कोशिश करियौ ने। अरे हाँ याद आयल याद आयल, ई गाड़ी तऽ हमर ससुर महाराज के छनि यार। अच्छा ई कह, ओहि आदमी के केस लाल रंग से रंगल छलै की गाड़ी वाला के? हाँ, लेकिन अहाँ केना बुझलियै कि केस लाल केने छलै? अरे ठकना यार, ओ हमर ससुर महाराज के गाड़ी छलनि यार, आ ओ लाल रंग के केस वाला आदमी हमर ससुर महाराज छलखिन यार। रौ बह। अरे भाई की कहियो, जतऽ ततऽ नाक कान कटवा दै छथि। जहिया से हम अररिया संग्राम आ रहुआ संग्राम वाला अथी में बियाह केलहुँ हेँ तहिया से तऽ हमर नाक कान कटि गेलै यार। मतलब अहाँ के ससुर भऽ कऽ तहन नकली नोट चलान में दऽ देलखिन? अरे भाई तोरा सबके तऽ चलान में नकली नोट देलखुन हेँ, हमरा तऽ बियाह के दहेज में जे 5 लाख रुपया जे गनने रहथि ओहो सब बाद में पता चलल नकली नोट रहे जे छै से। रौ बहि। अरे भाई हमर घर वाली के जे गहना गुड़िया देने रहथिन दुरागमन में से ओ सब सबटा नकली रहे यार। अरे हुनका नकली सामान सब ककरो दै के बड़का शौक छनि यार। घर वाली नकली नहीं न दऽ देने रहथि बियाह दिन? सॉरी सर, मतलब हमर कहे के मतलब ई छल जे हम कतऽ जा कऽ चलान करबै सर? अच्छा सुन, तू बांका जिला चलि जो चलान काटै लेल। Okay sir. अच्छा सुन ना, बांका जिला में हमर एकटा जबरदस्त सुनरी सैर रहै छै, ओकरा ले 10 किलो आम लेने जाही। कथी से लऽ जेबै, माथ पर? अरे भाई हम जीप से छोड़ि देबै, तू टेंशन नहीं ले, हम जीप से छोड़ि देबो। जे छै से जहन सर के साइर के आम पहुँचेबाक छै तऽ भाई जीप से तऽ छोड़हे पड़तै ना। हाँ इंस्पेक्टर करिया तोरा जीप से छोड़ देतो, तू टेंशन नहीं ले बिल्कुल। अच्छा सर एगो बात पूछू? पूछ। अहाँ के साइर एखनो कुमारे छथि की? किया रो सार, एहन बात किया पूछे छै रो? किया तऽ हमहूँ जे छै से कुमारे छी एखन तक, ताहि दुआरे पुछलहुँ हेँ। तोहर कहे के मतलब की छौ सर? अपन सुनरी साइर के बियाह तोरा एहन कोयला आदमी से करेथिन कि नहि से पूछे चाहे छहूँ? अरे नहीं नहीं, हमर कहे के मतलब से नहीं छलै। सार कोयला। ओना सर हमरा बारे में की ख्याल अछि? हमहूँ कुमारे छी। सार सब, हम एतऽ की सौराठ सभा खोलि कऽ बैसल छी या शादी डॉट कॉम? सार सब हमर साइड पर नजर गड़ेले आँखि नोचि लेबो सार सब। सॉरी सर, हम सोचलिए। चुप, चल तू सब आबऽ तऽ चलान काटे के लेल निकल, चल नाश्ता कऽ के चलान काटे के लेल निकल। आओ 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 रानी मुखर्जी आओ, अहीं के तऽ इंतजार छलै, कतऽ गेल छलहुँ अहाँ? सलाम सर। सलाम सलाम सलाम। कतऽ छलहुँ अहाँ? हमर आँखि अहाँके देखै लेल तरसि गेल। अरे मतलब हमर कहै के मतलब जे अहाँ सबके चिंता रहैया ने हमरा, ताहि दुआरे हम एहन बात कहलहुँ हेँ। अररिया संग्राम आ रहुआ संग्राम वाला रोड नहि अछि, ओहिठाम चलान काटै छलहुँ। लेकिन अहाँके तऽ हम सुपौल भेजने रही। उम्हरे जाइ छलियै, मुदा बिलाड़ि जे छै से रास्ता काटि देलक, ताहि दुआरे इम्हरे चलान कटनाइ शुरू कऽ देलियै। ई छौड़ा के छै? ई बिना हेलमेट के आ बिना पेपर के कोनो भी सेफ्टी के एगो छोरी के बैसा कऽ घूमै छलै। लाइसेंस ताइसेंस किछु नहि छलैया की? गाड़ी ताड़ी के पेपर किछु नहि छलैया की? नहि। एकर तऽ तगड़ा चलान बनै छै। रौ बह, कथी के चलान यौ? घंटा चलान, हम चलान तलान नहि देब। हम तऽ अपन सरहोज के लऽ कऽ घूमै छलहुँ गाड़ी पर। देखी बौआ, सायर के लऽ कऽ घुमा या सरहोज के लऽ कऽ, चलान तऽ बनतो तोहर। 11,021 टका के चलान बनै छौ, जल्दी से काटि कऽ दऽ दही, नहि तऽ हमर सिपाही सब तैयार छौ। हाँ। अच्छा ओना साइर तोहर कुमारे छौ की? तहन नहि लगतै ने चलान साइर के नाम पर? रे वे रे ठड़की करिया सार चुप। सुन, लगतो चलान तैयो लगतो। बिहार पुलिस के कहिया से औकाइत भऽ गेलै चलान काटे के? बिहार पुलिस के तऽ दारू पकड़े के काज छलैया ना, सबके घर में हुल हुल करैत रहै छलैया। सर चुपचाप चलान देबही कि तोहर जे छै से तोड़ि दियौ एखने देह हाथ के। बिहार पुलिस के ताकत के बारे में तोरा एखने हम देखा देबौ। हॉर्लिक्स पी के रोज आबै छी हम सब। ए भाई ए, जे चलान नहीं दै छै ना, हम सब जेल में बंद नहीं करै छियै, सीधे दौड़ा के एनकाउंटर। हाँ रौ बाँय, बिहार पुलिस कहिया से एनकाउंटर करऽ लगलै यौ? बंदूक तऽ घंटा चलायले नहि होइत हेतै यार, एनकाउंटर करै छथि। रे बे सर, एकर एनकाउंटर करहे पड़त। हमरा सर आज्ञा देल जाय, एखने एकरा जे छै से 72 हुर लग हम पहुंचा देबै सार के। तहन सब कहि रहल छै दिमाग खराब कने सार। है एतऽ के डीआईजी हमर ओझा छथिन, 1 मिनट के अंदर तोरा सबके सस्पेंड करा देबो। Sorry sir, sorry sir, sorry sir, sorry, हमरा से गलती भऽ गेल, हम चिन्ह नहि सकलहुँ अहाँके। अच्छा डीआईजी साहब अहाँके ओझा छथि, अहाँ से बिल्कुल चलान नहि बनैया हमरा से। हम तऽ ओहिना हमसब मजाक करै छलहुँ हेँ। ए डीआईजी साहब के सार छथिन ई, तऽ हमसब तऽ बस ओहिना मजाक करै छलहुँ हेँ। अच्छा सुनू ने यौ, अहाँके जे डीआईजी ओझा छथि हुनकर की नाम छनि? एक्चुअली हम जे छै से आइ 2-3 सालसँ हवलदारके नौकरी कऽ रहल छी, तऽ सब इंस्पेक्टरमे नौकरी लगवा नहि दिअ डीआईजी साहबके कहि कऽ। यार अहाँके कहियो चला नहि देबऽ पड़त, खाली तऽ हमर डीआईजी साहबसँ अप्रोच लगवा दिअ बस। तोहर बात विचार हमरा पसंद आयल, तोरा प्रमोशन भऽ जेतौ, बाकी सब सार के सस्पेंड करेबो। ए, एक मिनट एक मिनट, डीआईजी तोहर ओझा छौ? बजा, हमहूँ देखै छियै कोन डीआईजी भाई तोहर ओझा छौ। एतऽ के इंचार्ज हम छी आ डीआईजी भऽ गेलो तोहर ओझा। बजा, हमहूँ देखै छियै, बजा। अच्छा अहाँके जे डीआईजी ओझा छथि हुनकर नाम की छनि? Khakhri Thakur, deputy inspector general of police, DIG. अच्छा ई ठड़का केस वाला जे छपरी ठाकुर छौ से रहा। बजा तो रे करिया, बजा तो छपरी ठाकुर के। यस सर, हमरा बजेलहुँ अहाँ? हाँ यह छौ की? छथिन तऽ यह आदमी। अरे भाई तऽ 2 कौड़ी के हवलदार छै थाना के यार। हवलदार? ऐ यौ ओझा जी, अहाँ तऽ कहने रहियै जे डीआईजी छी। अरे हमर बियाह नहि होइ छलै यार, ताहि दुआरे हम झूठ बजने रही कि हम डीआईजी छी, एक्चुअली हम हवलदार छी। नमस्कार सब गोटे के, वीडियो नीक लागल तऽ लाइक कऽ दियौ और लिंक जे छै से अहाँ सब शेयर कऽ दियौ। तऽ जेनाकि हम अहाँ सबके कहने रही कि हम पछिला वीडियोमे कि किछु गामक नाम हम अपन स्क्रिप्टके अन्दर वीडियोके अन्दर यूज करैवला छी, तऽ ओतेक ज्यादा गामक नाम तऽ हम यूज नहि कऽ सकै छी, लेकिन हमसब कोशिश कऽ सकै छी कि हमसब ज्यादासँ ज्यादा गामक नाम जे छै से अपन वीडियोके अन्दर इन्वॉल्व करी। से यूट्यूब पर अपन अपन गामक नाम कमेंट केने रहथि तऽ हम हुनकर गामक नाम जे छै से लेबऽ चाहब। जेना मधु कुमारी कमेंट केने रहथि भूतहा गाँवसँ, ओकर बाद विभूति मिश्रा सर कमेंट केने रहथि बहुत बेनीपट्टी मधुबनीसँ, ओकर बाद फेर साक्षी झा और ई केओ कमेंट केने छथि, ई अजीब नाम छनि हिनकर, तऽ ई दरभंगा डिस्ट्रिक्टसँ सिरुआ गाँवसँ, और ओकर बाद रूपेश झा उदय जी कमेंट केने छथि और सिरुआ गाँवसँ फेर कमेंट अछि एकटा और दहौरा गाँवसँ सकरी जंक्शन लग पड़ै छै अब्दुल रशीद जी जे छै से कमेंट केने छथि और प्रो एक्स वाई जेड कहि रहल छथि हम अगला वीडियोके वेट कऽ रहल छी। अहाँके बहुत बहुत धन्यवाद, अहाँ सब अहिना प्रेम दैत रहियौ। और विलेज भगवतीपुर लदनियासँ छथि, ओकर बाद गाँवके नाम जे लिखने छथि हरिपुर, हरिपुर गाँवके नाम। और हम जल्दी जल्दी किछु गाँवके नाम जे छै से पढ़ऽ चाहब। कमलावारीसँ जे छै से के जी एफ फैन केने छथि झा ऑनलाइन ट्रिक्स, जे छै से रवि कुमार, मनीष कुमार बसैठीसँ, बौसी लग, बौसी लग। ओकर बाद जे छै से नीतीश अखिलेश रॉय, ओकर बाद सिमरी गाँवसँ जे छै से केने छथि। बहुत बहुत धन्यवाद जे छै से सिमरी गाँवके लोक सबके। आओर एगो केओ क्रिकेट मैच वीडियो बनाउ साहब, तऽ 7 रिप्लाई छै एहिमे। तऽ मधु कुमारी कहने छथि, अरे भाई भूतहा गाँव पर वीडियो बनाओ। भूतहा गाँव लोग भूतहा गाँव पर वीडियो के वेट कऽ रहल छथि।